छियै अंगना मे औरत अकेले छै 10 रुपया तऽ कथी तगेदा तऽ माने पैसा नहि नहि तऽ डर कथी पैसा नहि लेला आयब तैं तऽ कहै छी बाप रे। अपने दूगो चारि गो लोक के बुझबै के तेहन कह के ठेंग हँ तऽ- करै छी आइ काल्हि आइ काल्हि पैसा कहिया देबै से कहू एतऽ सब ओकरा तगेदा पर तगेदा करै छी अहाँ भागि खेलै छी ओतऽ सब हँ आइयो बा एते काल्हि उठना अपन माय टोकने रही ठीक छै राखू के भौजी माने अहाँ सबके की मोनमे है आँय अयो पैसा हम दै के नाम नहि लै छियै आँय? ककरा पैसा दै नहि दै के मोन रहै छै ककरा छै कर्जा लोक के रखने रही तऽ से कथी बेर बेर हम आपके पैसे मांगले अहाँके हैं माँओ अहाँके माँओ काल्हि खुना टोकने छल से कहू पैसाके लेल आ पैसा रहितै तखन हम दऽ देती हमरा कहने रही अहाँके माँके जे नहि पठाबियौ अथिन अपन अपन बेटा अहाँ सबके नीक होइए अंगनामे आबै छी तऽ आँय अयो नीक नहि लागैए बुझलहुँ लेकिन अहाँ सबके एक बात कहू जे अहाँके पैसा लऽ कऽ भागि गेलहुँ की हँ हमरो पैसा के काम है ना पैसा देबै तऽ हमहूँ दोकान में सामान लेबै हैं दोकान में सामान सामान में जब नहीं लै छलहुँ अहाँके दोकान से सामान तखन कहै छलियै लिअ लिअ तऽ हँ? के नहि कहै आ जखन लिअ ऐसन- लागलो कनी लेट सेट कोन एगो अहीँके दोकान से नहि सामान लै छी बुझलहुँ सबके दोकान से सामान लै छलियै के केओ नहि? अहाँ जकाँ तगेदा नहि करै के नहि लै है दू दोकान दू माने के हजार कहल रुपैआ दुआरे के नहि एतेक कहै तगेदा। हैं? अरे नयका दोकान खोले तऽ 10 गो के कहबे करे तऽ एहन जे होतै कि अहाँ लेके बैठ जेबै हैं? कतेक दिन भेल हँ? 2 महीना भेल 2 महीना कनि दिन भऽ गेल 2000 रुपैआ के अहाँके 2 महीना भेल हँ ताहिमे से कम से कम हमरा 200 बेर टोकि देलहुँ तऽ नहि दै छियै पैसा तब ने हैं एतऽ तऽ भागि गेलियै की घर घरारी आब बेच के एकेटा चलि बात गेलियै कर भागि गेली हँ? माने कि उपाय सब के एनते चलि कहै गेलियै कतौ। जेकरा लग पैसा मांगे जाइ छै तऽ सब इएह बात बोले हैं जकरा लग जाइ छै तऽ सभक अथी हमही जमा खर्च हमही ने लै छी हँ जे हमरे आबै छी सबके सुनबै तऽ ले हँ तऽ अहाँके कहलहुँ तऽ अहाँके सुना देलहुँ हैं यौ टोले मे लोकके ने लोकके काम होइ छै बुझलहुँ ने लेकिन अहाँ सब वाला जे लोक रहै छै ने तऽ ओहि लोकके तऽ बाढ़ि देबाक चाही लेकिन ओहि लोकके हँ नहि तऽ जाइ एहन जे दोकान करबै ने तऽ हम दोकान खोलिते रहि जेबै तब दऽ देब उधारी लगा अहाँके लगा के पैसा। बैठ जेबै बाप रे दऽ देब हम सब अपने नहि ककरो लोक पछुएवला पैसा से छी। पैसा कमाए है अहाँ सबके मतलब ई नहि यऽ जे हँ मतलब हमरा दऽ देत पैसा बुझै छियै नहि नहि देत कतहु भागि ओ जेतै, तऽ देलहुँ उपाय अहाँके चलि 2000 उधारी तब हमरा एना लटकाइ छै जब 5000 देती तब तऽ अहाँके खेल खेले नहि अहाँ अहाँ देलियै ने 2000 के सामान ताहि दुआरे हम खाइ छियै नहि तऽ एते दिन तऽ हमसब फूले सुनि कऽ रहै छलियै बुझलहुँ हम ने कहै छियै भूखले रहै हँ तऽ छलियै दे दियौ ने नहि खाइ पैसा छलियै। कैला कैला रखने दऽ छियै देब जहिया पैसा हेतै हम मुँह पर हम फेंक नहि देब जहिया अहाँके जहिया बुझलहुँ ने? नहि होत तऽ नहि देबै अखन नहि देब अखन हमरा एक महीना हँ तऽ अहाँ सब एगो तमाशा कऽ लेल छियै अखन हमरा उधारी हमरा खाय के अपने- बैठे के सएह कथी खा लेलहुँ यौ आओर कथी खा लेलहुँ हम अहाँके से कहू तऽ हँ तऽ दे दियौ ज्यादा दऽ दियौ। ज्यादा लाग जहिया लगतै। हैत तहिया दैये जहिया देब देब, बुझलहुँ जहिया ने देब। आ जादा 2000 रुपैआ दुआरे एते कथी नहि करू नहि तऽ अखने दू चारि गो लोक हँ तऽ हँ तऽ बोल हँ तऽ हमरा बुझलहुँ नहि ने? हमरा नहि चिन्हे हमरा नहि हमहूँ चिन्है लेब छै हमरा नहि चिन्है छै एहन जे चाल चलन तऽ ने कोई दुकान की वाला बुझै नहि छियै दे जे अंगना मे अकेले छै 10 रुपया तऽ के कथी तगेदा तऽ माने करियै पैसा उल्टा सीधा नहि नहि तऽ करियै डर कथी हँ? पैसा नहि लेला आयब तैं तऽ कहै छी बाप रे। अपने दूगो चारि गो लोक के बुझबै के तेहन कह के ठेही हँ तऽ करा हमहूँ देब जाइ छी 10 जे गो। अहाँके बाप हँ। नहि मरे नाना नहि मरे हँ तऽ देखियौ कथी एगो अहीँके बुझल चिन्ह ने? हमहूँ जाइ छी 10 हँ तऽ जाउ कहियौ ने बेज्जत 10 गो करा लोकके। देब बेज्जत कहियौ करा ने। देब कथी के बेज्जत करा देब यौ हँ। केकर बाप हँ नहि तऽ पैसा हमरा दियौ, पैसा बेज्जत दियौ। नहि देब।